जाइ छै घंटी बुढ़वा के अंगना आँय हमरा सुनामे आयल हन कि ओकरा पुतोह के भरल पेट बच्चा है कन कादुन 8-9 महीना के ओकरा पेट में बच्चा छै आँय आ हम जे अंगना घर जाइ छलियै तऽ हमरा से कोइक छुपाबै छलै कहै छलै कि मोटायल सोटायल होय पर धोध फुटि गेलै हन गे गे डाइन जोगिन से कहीं कोइ कोइक छुपेलकै हन आँय केनाहितो ने केनाहितो पता चलिए जाइ छै कि केकरा पेटमे बच्चा छै केकरा पेटमे बच्चा नहि छै आँय आ से हमरा से घंटी बुढ़बा कहलक कि हमरा पुतोहके नहि छै बच्चा हैं कोइ बात नहि तू हमरा से छुपा कऽ रखबही ने लेकिन कते दिन ताहि दुआरे तऽ जाइ छौ तोरा अगना आ तोरा पुतोहके तेहन के पेशबो तेहन के पेशबो कि कोइखमे के बच्चा कोइखेमे मरि जेतौ धरती पर निकल ही नहि देबो पेटेमे मारिके खतम कऽ देबो एहि दुआरे कि पेटमे के बच्चाके मारिके जे बलि दै छै ने तऽ आओर ओकर मंत्र डाइन जोगिनीके एकदम सिद्ध भऽ जाइ छै बहुत शक्तिशाली ओकर मंत्र भऽ जाइ छै ताहि दुआरे ओकरा गर्भेमे मारि देबै धऽ छी कहीं कऽ आँय हमरा से झूठ बजल मुँह पता घंटिया जाइ छी ओकरा अङ्गनामे लेट भऽ रहल कोइ देखै तऽ नहि जाइ छी झुकलो नहि जाइए एतेक कहूँ पेट भेलै हन देख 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 कनिया झाड़ू रख झाड़ू रख झाड़ू की करऽ लगला की करऽ लगला हमरा आफतमे देबा की आँय अरे अब पूरल महीना छ कखनो तोरा बच्चा हेतऽ एहि अवस्थामे तू बाहर छे छोड़ि देथक ने हम तऽ आबिते छलियै ने बाबूजी इहो तऽ बूढ़ सूढ़ भेलखिन आँय घरमे कोन छै दोसर तेसर करैवला अरे नहि छै तब नहि करबै तऽ के करतै अरे नहि छै करऽवला आँय जखन जन्मासूत भऽ जेतै तकरा बाद जे छै से जान हल्लुक रहतै करैत रहिअ आँय ई हम कहाँ कहै छियह कि नहि करै लए काज तोँ नहि करबहक तऽ के करतै कोइ बात लेकिन नहि कम से बाबू। कम अखन तऽ ई सब छोड़ि दे। जा भीतर जा भीतर जा ई सब काज नहि लाथिन कर हम बाहर लै छी नहि नहि हम बाहर नहि लेबै आँय, आ लोको एतै देखतऽ तऽ लोक की कहतै कहतै कि देख एहन जान पुतोहके छै आ तकरासँ काज करबै कनिया छै। लोक हमरा ये कनिया देख गोर लाग गोर लाग जो नीके रहू नीके रहू हमहूँ गोर लगै छियौ हाँ तू कैला ना गोर लगबे आँय कहले कनिया के भरल पेट बच्चा है क्या महीना के 8 महीना के कि 9 महीना के नहि ई पूरल महीना छै हाँ पूरल महीना छै हाँ देखिए लेकिन हमरा से तो झूठ बजै छलै अते दिन जे हम आबै छलै अङ्गनामे तऽ तू कथी कहै छली जे हमर कनिया जे छै मोटा सोटा गेलै ओकरा धोए फुटि गेलै ताहि दुआरे पेट अलगल लगै आँय आ तोरा पुतहुके तऽ पेटमे बच्चा छौ हमरा से तो कोइ छुपाबै छी रे नहि, नहि, कोइ ओनाहि तऽ गाँव घरके लोक सब तऽ सब हमरा डाइन डाइन कहबे करे तू हमरा डाइन कहै गै छै कुबरी का- हमरा से गै तू कोइ महाराज, छुपाबै सुन छै ना, हमरा से तू देखी, कोइ देखी। आँय हमरो ना आब घरमे कोइ नहि छै बुढ़िया रहितै तखन ने हमहूँ पुछियै तऽ हमरा कोना कहतै जे हमरा पेटमे बच्चा अछि ओ। ससुरके थोड़े कर तऽ हम बुझियै कि हँ, एहि घर एलैए कनिया खेलकै पिलकैए तऽ कनिया मोटा रहल छै हँ ई तऽ बादमे जखन धीरे धीरे पेट हुअ लगलै ने तऽ हमही पुछलियै हमरा भेल कोनो बीमारी तऽ नहि भऽ रहल छै तखन कहलक बाबूजी एना एना बात छै तकरा बाद तऽ तोरा भेटे हमरा नहि हाँ, भेल। हाँ, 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 भेट सेहो बात। हेबी तखन ने कहब सही बात सही बात आँय। अरे भगवान को कनि आनि आउ ना दूर किया भागल छी अरे भगवान करे जे नीके लाले भऽ जाय धिया पुता आँय नीके लाल बड़का टा पेट लगै है हमरा बुझा दूटा धिया पुता ई पेट में है हमरो नमहर सएह पेट बुझाइए लागै है। हमरो सएह नहि? बुझाइए पता नहि दादी आठमा महीना कि नौमा महीना नौमा महीना छै बुझियौ नौमा महीना तब तऽ बुझियौ इहे आइ काल्हिमे भऽ जायत एक सप्ताह दू सप्ताहमे भऽ जायत धिया पुता भगवान करे नीके लाले भऽ जाय की कहलियै की कुबरी काकी हाँ। हाँ जे छौड़ा तऽ एहिठाम छै ने बार बार हमरा फोन करैए छौड़ा हाँ, हाँ। कहैए भरि दिनमे 4 बार 5 बार हाँ कहै छै रे बौआ छुट्टी लऽ कऽ चलि आ हम असगर की की करबौ हाँ। तऽ कहलक नहि हॉस्पिटलवलाके फोन कऽ कऽ कहि देलकैए हँ कहलकैए कि आबिकऽ हम किछु रुपैआ तुपैआ एम्बुलेंस जे छै ने जखन जरत दुखतै तऽ एम्बुलेंस एतै हॉस्पिटलमे भर्ती करा देबै हो हाँ ठीक है ठीक है भऽ जेतै धिया आब कोनो टेंशन छै बाबूजी आब कोई रहो आ नहीं रहो, आशा दीदी के नंबर रखने रहथिन, फोन कऽ देबै उएह। ए आ हम सब कहिया काम एबै, हम सब बूढ़ पुरान कहिया काम एबै? आँय, आब ने आशा डॉक्टर तऽ जाइ छै, पहिले के लोक तऽ देखै छलै बूढ़ पुरान के सामने धिया पुता भऽ जाइ छलै, पता हो नहि चलै छलै ककरो। आँय से तऽ नहि, काकी बूढ़ ई सब पुरान तऽ के- छेबे करथिन। हाँ हाँ बूढ़ पुरान के नहि कहै छै जे आब लोग नहि अबै ला, कोई ककरो करै ला चाहै छै, ताहि लऽ कऽ। अच्छा ठीक है, हम जाते जाते हम चाहे छै कि जे नीके लाले धिया पुता भऽ जाय, आशीर्वाद दऽ दै छै कि दऽ दे। नीके लाले धिया पुता भऽ जाय। नीके लाल भऽ जेतै, भऽ जेतै नीके लाल धिया पुता भऽ जेतै, कोनो दिक्कत नहि ने हेतै। ओ पोता घंटिया कहीं कऽ हमरा से तू झूठ बोला, कहली कि हमरा पुतोह के पेट में बच्चा नहीं छै। आँय, तो कोई छुपेलही तू हमरा से? तेहन कऽ पेश देलियो कि पेट में के बच्चा पेटे में मरि जेतौ, तब लैत रही है, नी पुत्र नी वंश बनल रही है। ठीक छै कनिया, तऽ चलै छी हम। की आबै तऽ रहथिन ने दादी एक रति? आबिते रहबै। आब नीके लाले धिया पुता भऽ जेतै तऽ एबे करबै, छठियार होतै तऽ। नीक जकाँ आशीर्वाद देलही ने? हाँ, नीक जकाँ आशीर्वाद केना नहि देबै? हमरा केकरो घर से बनैया, एकटा तोरे घर से बनै छौ। टोला पड़ोसा के लोक सब तऽ कोई हमरा पूछे नहि छै, कोई चाहे नहि छै, नहि कुछ कहै छै की एकटा इहे अगना घर कनि आबै जाइ रोज छै। आबैत हे। रहथिन दादी। आ कहलियौ कि जे मोन कनि बेसी खराब हुअ लगतै तऽ फोन करबो तऽ अइहा। ठीक है, जखने दर्द शुरू होतै तऽ हम डाँड़ धरे ला चलि एबै, ओहि ला टेंशन नहि ओना छै। तऽ की कहियौ, हँ आब आबि गेला हँ तऽ आब देखी, लोक सब हमरा जे छै ने, कतहु कतहु जाइ छियै तऽ कहैत रहैया तोरा सम्बन्धमे, आ किछु किछु बजैत रहै छै। अच्छा कथी? जा दे, जा दे आ नहीं छोड़। नहीं नहीं, कह ना कथी बज- छोड़ ना, नहीं नहीं कह नहीं, हमरा कह कथी कहैत रहे हमरा बारे में, कह। कहैत रहै छै आ कि अङ्गना घर तोरे दिया, कि अङ्गना घर नहि आबऽ देबै, ओ जे छै ने ओ कुबरी काकी, से किछु जनै छै डाइन ताइन वाला बात। देखी देखी, हाँ रे हाँ, हम डाइन छियै, हम जोगिन छियै, हम डाइन छियै। हैं, बाप रे बाप। नहि नहि। काकी एना किया खिस- हैं? लोक- जे दी देखी तनी सब कहै छै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। हैं, केकरा से बेटा के हम खा गेलै, चिबा गेलियै हम? नहि नहि, हम एकटा बात कहलियौ, लोक कहै छै से कहलियौ ने। किया लोक कहै छौ तोरा के? लोक आइ के तक- लोक के सिया बेटा के हम खा गेलियै ओकरा। हैं, केकरा से पोता नाती के खा गेलियै हम, काचे चबा गेलियै सब की रखै छै। करथिन लोक आइ तक तऽ- सुने कोई हमरा कहलकै हन कतौ धरलियै हन ना, कतौ हम- शमशान घाट में चाहे कतौ कुछो हम ना, हम- जोग ठोंग कर तऽ कोई हमरा पकड़लक हन? नहि, कतौ कतौ नहि, कतौ लोक के नहि, काम छै दादी कतौ नहि। कहनाइ, कह देथिन ना। हाँ। ओहि ला की ला ई टेंशन लै छथिन? अच्छा ठीक हमे छै आर हे। नहि ने किछु कहलियनि, आबैत ठीक छै, हम जाइत चलै छी, हमरा लेट भऽ रहल हँ है। बजेबो तऽ अबिहा। ठीक है, ठीक हाँ। है, चलै छी। ठीक छै कनिया। हाँ बाबू। लोक जे कहै छै से कहत, आशीर्वाद देलका, बूढ़ पुरानके आशीर्वाद काज अबै छै। सही हाँ, बात। तो घर पर जा बुझला, हम कनि एक रति आशा के जे छै ने, ओकरा से कनि एक रति हम बजा कऽ अबै छै, तोरा देखबा देबो। ठीक, ठीक छै ने, जा घरमे। घंटी के पुतोह जीते हो, दर्द उठल छै। जा, की होलो काकी के? कतऽ छली दाइ गे? बुझ तोरा तऽ पते छौ जे धिया पुता कतऽ रहै छै। गै, हरदम तू बुलिते रहै छी, तहूँ तहूँ की टन करै, दऽ कऽ स्कूल से ज्यादा आबै दिन छी आ ताहिके बाद बड़ा घुरैत रहै छी, बुलैत रहै हमरा छी। नहि मोन लागैत रहै छै, ओहि दुआरे घुमि जाइ छी कनी। कहलियौ की? की भेलै से? ओहि घंटी बुढ़वा के पुतोह नहि छै, लव धप बियाह कए कऽ जे एलै, तकरा पेटमे छलै बच्चा, आ ई कुबरी बुढ़िया डनियाही गेलै, ओकरा पेटके हँसौत देलकै देह हाथके, आ दर्द उठल छै। ओकर बच्चा पेटमे जीतै? ओ तऽ मरले छै। गे, तोरा के कहलकौ गे? ओ तू डाइन छै। सुनिहे ने गौ, डाइने तू क्या ने गेली धिया पुता आदमी। साँप के भरम रहै छै डाइन। डाइन डाइन केकरा कहै छै ये? हमसब तऽ कुछो नहि बुझै छियै डाइन। डाइन कुछो नहि बुझै छी? ओ आम बात रहै छै। जाहि दिना पेसतौ ताहि दिना बुझिहे देख ककरा कहै छै डाइन। कहै छै डाइन, हम आर नहि कुछो बुझै छियै। देखियै, हमसब किताब मे जे पढ़ै छियै तऽ ओहिमे ओनाहिते आम बात रहै छै, ओहिमे कुछ छेबे नहि छै, ओनाहिते लोक उड़ा दै छै डाइन छै तऽ ओ हे जोगिन छै। डनियाही के अगाड़ी के गुण, डनियाही गुण के अगाड़ी में किताब न तिताब सब उड़ि जाइ छै, कुछ नहि रहै छै। बुझि गुण के अगाड़ी में हमहूँ बुझते किताब आ फिता जे तऽ हमसब कहाँ कतौ बुझै छियै जे डाइन जोगिन, हम तऽ से- सबके बुझै छियै एके रंग हम छै। कहै छौ ने, विश्वास नहि होइ छौ? देखिए घंटी हमरा बुढ़वा नहि के विश्वास छै। पुतोह के पेट में बच्चा जीते से देखिए, खेतै उ कुबरी बुढ़िया डनियाही खेबे टा करतै। आ भगवान के हाथ में छै ओकर ओकरा तू कुछ सुनिहे भऽ ने जेतै, कहिए काकी कहै छलै हमरा। तऽ आब ओकरे नाम लागि जेतै बुझक। वएह गेल रहै, छुप छाप केलकै ओकरा अंगनामे। आब हम सब की जाने गेलियै ओकर गे। ओकरा डरसँ तऽ देखै छी दुइब जरै छै, लड़ै छै तऽ कोइ कतै नहि छै ओकरा, सबके खा पी कऽ बैठ गेल छै असगरे। खुखना भए गेल छै, हरियर दूध केना जरि जेतै? खुखना भए गेलै। सबके खून पियै छै, सभक धिया पुताके जाल जनमल के खाइ छै, अपना के खा कऽ बैठल छै चाटि कऽ। चटनमी दाली दर राक्षसनी। अखन तऽ लोक छओ पाँच नहि मोनमे राखी जे उ डाइन छै, उ डाइन छै, उ डाइन छै। डाइन कखनो नहि लोक रहै छै, बुझलिही? तऽ तोरा तऽ कहनाइयो बेकार भए गेल, बजर गिरही नहि तऽ एते टाका भए गेली। आब ओहो बात सब नहि बुझै छी गाम घरमे। बुझतियै तऽ हम कहबे करतियै, तऽ हम सब पढ़बे नहि करतियै। बड़ पढ़ै छी, एके दिन पेशतौ ने जहाँ देखलको तोरा। हाँ। किताब तोरा कोनो काम के नहि रहतौ, कोनो लायक के नहि। बुझली ने? ठीक छै, हम जाइ छी अपन काम कर, मरतै उ। माय के माय, अरे बाप रे बाप, केकरा कहिए गई मैया के मैया, कोई नहीं छै, कोई नहीं छै घर पर। बाप रे बाबूजी कतऽ चलि गेलखिन कतऽ ने, केकरा हम हल्लो करिए? आ आ आ आ आ जाइ छी, जाइ छी अपना घरे में आके फोन कऽ के कहबै जी केकरो भेज दै लए, हम नहि दर्द बर्दाश्त होइए। जेनी जाइ छी तेनी लोक सब हमरा से छाह कटा के चलै है, आँय जेना बुझाय कि हम बड खराब छी तेनाहिते लोक सब बड़ चिकन छै। खराब नहि छै तऽ बड़ नीक छै। हाँ गे, कैला नहि, कैला नहि, हम बड़ खराब, तू चिकन छै ना, छै ना तू चिकन? आँय तोरा भरि गाँव के नीक लोक कहै छौ ना, हम बड़ खराब छी। केना नीक कहत? हम डाइन छियै, जोगन जोगिन छियै, चोरनी छियै, बड़कर्मी छियै, बड़ी सब कर्म सब भरल छियै। तब बड़ी धर्मात्मी छी, तब धर्मात्मी। तोरे नहित गे, तोरे नहित। आँय सबके खा पी कऽ सोधि कऽ आ खुखना भए गेल छै। हाँ तोरा कथी, तू कथी खाइ छै? तू गु खाइ छै? तू अन्न नहि खाइ छै? हम अन्न खाइ छै तऽ केहन छियै? हाँ की गु तऽ तू खाइ हाँ छी गे, खुदे सबके तू डाइन दूध देने फुरै छै, छी। खुदे जोगिन छै, सब कर्म सब अपने भरल छै, तू हमरा कहैत रहै सबके छै। खा पी कऽ अपना कुल खानदान के चाटली, आब लोगो के चाटै छी। हाँ खेबै आब किया? लोगो के दुख दै सबके छी। उसरन कऽ देबै पूरा टोला मोहल्ला के लोक के, सबके सिया बेटा के खा जेबै। अब सब बेटा के खा ने होइ छौ। जब हमरा सब डाइने बना देलकै, जब जोगिने डाइन बना देलकै, बना चोरनिया देलकै। बना देलकै, बड़कर्मिया बना देलकै, आब तऽ तो- जे मन है से हम करबै। हाँ, आब तऽ घंटियो पुतोह के पेट में बच्चा छै तकरो चाटबी खेबी, एहि दाली दर में के लेबही तू। हाँ तऽ की करबै? खखरैत रहै छौ, की खखरैत करबै? रहै ओनाहिते खेबै, कोड़ैत रहै छौ, खेबै। खखरैत रहै छौ। खखरबै किया नहि? जो ने अपना कुल हमरा खानदान छोट खोल बच्चा जे छै ने आओर नीक लगे ओकरा खायमे, ओकर खून पियैमे बड़ा नीक लगे खून छै छोट पियैमे। बच्चा के। तब एहन लास्ट रेस छै कि हाँ। पिट्ठी पहलवान सबके खून पी किया कऽ नहि गे, किया खा नहि? कऽ दालमा किया कऽ नहि? भरि तूहू लेने बनि छी। जाउ तऽ कहै छै तूहू डाइन बनि जो। किया बनब हम डाइन? तूहू जोगिन बनि जो। गै, किया बनब हमरा डाइन से गै? मंत्र लऽ ले आ सीख जो। नहि, एहन बुझलिही? मंत्र लै छियै हमे। ताकि तोरा से डेरे तो जेना हमरा से मरबी बेचना तऽ बच्चा से पिलुआ डराइ छै। फरतौ, हमे मरबै तऽ स्वर्गे जे जेबै। तोरे पिलुआ फरतौ। हमरा जब जे तक कहाँ डाइन लोग छै तऽ नुकाइ पिलुआ छै। फरतै, तू कथी छी? कथी छी तू? आँय? गै, लोक के बियाह शादी होइया तऽ लोक कार दए कऽ बोला कऽ पकड़ि कऽ लए जाइया हमरा। हाँ, हमरो लऽ जाइ है। तोरा तऽ कोइ देखै छी कहबो नहि करै छौ डर से। किया नहि कहतै? किया नहि कहतै? जे खा जायत। हाँ, खा ताहि जायत। दुआरे हमरा अंगना आयत हमरा जमाए के पेश देत, हमरा जे- पुतोहु के पेश देत, हमरा बेटी के पेश। जेकरा जे कहे के से कहे दही, लेकिन हम जहिना छियै तहिना रहबै, नहि तऽ सीना तानि के चलबै, तानि के बुझलिही? चलबै। ककरो कहे से हम खा कोनो पी के भाव नहि देबै सलहा किछो। बनि गेल छी। हें, तोरा पिट्ठी कथी भेल? तोरा पहलवान कथी भेल? बनि गेल। तू कथी खाइ सबके छी? चाटि के खेली, आँय? सबके खून पीली, सब जाल जनमल के बेटा बेटी के खाइ छी। कहि दै छियौ, आइ जे कहला से कहला, आइ के बाद हमरा डाइन जोगी नहि आब कहिया। तऽ गेली घंटियो ठिना ओकरा पुतोह के हंसोत मसोत के आयल छै तू खोजि के। हाँ। आब ओकरो पुतोह के पेट में बच्चा छै, चाटि लिअ। हाँ, तऽ हमरा- दालमा जुड़ा जेतौ। हमरा से कैला कोइ छुपलकै? हमरा से कैला कोइ किया हमरा टोकले? हम पेड़ा पेड़ा के हमरा ये नहि तू बजा हमरा छी। टोकला धचिया, तू टोकला हमरा। तोरा हम बजबै लए नहि चाहै सैया छियौ, डाली देखै बेटवा लए डाली नहि चाहै धचिया छियौ बेटखौ हमे। की रानी, हट। तू हमरा टोकला, हम अपना तोरा बेटा टोकलियौ। के खेला, सए के खेला, कुल खानदान के खेला, ममहर बपहर सबके चाटि के दालमा। हाँ, खायब मोटिया केना? के तू कोइ कथी गो लागल। खाइ छा गे? पपिया ही। धचिया कहीं के करिया बुढ़िया, हैं? नाम है रूप सुनर चाल छुछुना धचिया बैठखौ के सैया डाली। जखनी भेटा तखनी हमरा डाइन डाइन कहै है, डाइन डाइन कहै है, हैं? अपने सिया बेटा के खा के बैठल है धचिया, तब हमरा डाइन कहै है। धो के ते अपन नोच के हम खोसि देतियौ बैठखौ के सैया डाली। हाँ, आ तकरा बाद कनि गाछी दिस चलि जायब। कनिया, ए कनिया, अरे बा, अरे बाप रे, की भेला? बाबू, बाबू भिनसरे से हमरा बड दर्द होइया। दर्द होइ छै? आहि रे बा, है। ओतबी नहि, उल्टी आर भेल। अरे, हम जे भिनसर में गेलै तखन तऽ ठीके छला। तकर बाद से बाबू। आब की करबै? बाप रे बाप। हिनकरा बेटो के फोन करिए, कहलिए बाबू के फोन कर दिए। छोड़ा के फोन केने छल? हाँ, छोड़ा हमरा कहाँ फोन तोन केलक? हँ, सुन सुन। बाबू। सुन। अपने बचपन। तू तू बैस बैस। अच्छा, एकटा बात कह तऽ, मतलब एहि बच्चामे कतहु ठोकर तोकर नहि ने लगला? हाँ। बाबू, कतऽ लगतै ठोकर? नहि नहि, एकटा कोन होइ काम छै। करै छी नहि नहि, से? एकटा होइ छै, भूल चूक से जे होइ छै, पेटमे ठोकर लागि जाइ छै तऽ तहूसँ दर्द करै छै। किछु एहन ओहन खेलहक नहि ने? नहीं बाबूजी, कुछो नहीं करिए, फिर कुछो नहीं, हमरा प्राण आब की जाए। करिए? ककरा बजा कऽ आनिए? अच्छा, बर्दाश्त करो, बर्दाश्त करो। हाँ। हम सुबह से बर्दाश्त करैत करैत परेशान भऽ गेल। दवाइ जे डॉक्टर कहने छ से दवाइ टाइमसँ लेलहक? हाँ। दर्द के गोली रहे, खेलिए, ओकरो नहीं मान दै छै। आब की करिए? बाबू, आब हमरा से नहीं बर्दाश्त होतै। ककरा बजा कऽ आनिए? ककरा बजा कऽ? मर जाब। सुन सुन, हे, कनी देर बर्दाश्त कर। नहि होइ छै ने तऽ हम जे छै ने एक बेर जाइ छियै कुबरी कुबरी काकीके जे छै ने कहबै जे ओकरा पेटमे बड़ी जोर दर्द करै छै। हम बजा कऽ ओकरा नेने आबै छी। कनी देर बर्दाश्त कर, कनी कनी देर बर्दाश्त। या हम गेलहुँ, हमरा तऽ भूख लागल छलै, आयल छलहुँ कि खायब आ कनी गाछी दिस जायब, लेकिन एहि हालतमे की हम खायब? हम बजा कऽ नेने आबै छी। हाँ, कनी बर्दाश्त कर। अरे बाप रे, आब नहीं बचब गई मैं। कहे नहीं है आँय, लोक सबके सब अथी से रहत, अपने भर सब करम से हमरा अथी करत। गे गे गे, रुक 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 रुक, कतऽ भागल जाइ छै हमरा देखने? आँय गे, हम भूत छियै, प्रेत छियै? आँय, जे हमरा देखै छै तऽ भागै छै। तू रास्ता कैला काटै छी? हमरा जाय दे ना। हम कला रास्ता काटबो? आँय गे, नाइन गो के छौरी आ संस्कार बिसरि गेलही तू। बड़ बुजुर्ग के लोक देखै छै, बूढ़ पुरान के, तऽ प्रणाम केलक, गोर लागल, गोर छू के कहलक कि दादी गोर लगै छियौ। आँय, आ तू संस्कारहीन छ। केहन बच्चा छ? माय बाप संस्कार नहि तोरा सिखेने छौ? पहिले देखै छलियै तऽ गोर लागि गेलै छलियौ ना। हाँ, तऽ आब की भऽ गेल गे? आँय? आब की होतै? हटि के बात कर ना। हटि के बात करना? हाँ, हमरा से हटि। किया, हम महकै छियै? महकै वाला बात नहि छौ। ताइ दे ओने घुसैक जो ना कहिने, तब कहै छियौ। गे, कैला कोन की बात? ते लोक सब कहै छै तोरा भैया की जे डाइन छै, ताहि दुआरे हम साइड भऽ कऽ जेबै। हाँ गे, कैला लोक सब कहतै डाइन छै? तूहू कहै छै हुटी में डाइन छै, सब गाँव घर के लोक सब कहै छै डाइन छै। हम कहाँ आँय? कहै छलियै? कहियो हम तोरा केलियो? कहाँ तोरा खा गेलियो? डाइन रहितै तऽ तोरे चबा दितियो। तोरे हम कोन महारानी के डोला में धऽ दितियो, तोरा चोला उठा दितियो, तोरा हम धऽ हम दितियो, बुझै छियै। भोग लगा दितियो भगवती के, तोरा हम डाइन रहितियो तऽ। बाबू रे, आँय? किया बोलै छी? हमरा कुछ होता तऽ तोरे पकड़बो। फेर फेर तऽ हमरा डाइन किया कहलक? हमरा डाइन किया कहलक? लोक सब कहलको तें दुआरे ना कुछ न तऽ हम बुझै छलियै जे तू डाइन छी कि जोगिन छी। गाँव घर में सब करम से अपने धचवा धचिया सब बैठखौ कि रानी सब है कन, आ हमरा सब डाइन डाइन कहने है, डाइन डाइन कहने है। तू ओकरा- बनेने है सब। ओकरा पुतहु के कानन कऽ देलियै हँ कन। केकरा पुतोह के हम कह दिले गे? ओ घंटी बुढ़वा के पुतहु के। देखही देखही, इहे चलते हम केकरो अंगना घर में नहीं जाइ छी, केकरो अंगना घर में उठे बैठे नहीं छी। आ देखियो, ओकरा अंगना घर में गेलियै तऽ आब कहै छै हमरा पुतोह के कह हाँ, तऽ देलक। तोरे आँय? जे सुनलियै जे ओ अंगना में गेल छल तऽ ओएह बुढ़िया गेलै, कुबरी बुढ़िया, तऽ ओकरा पुतहु के पेट में बच्चा छलै, कऽ देलकै। देखी देखी, ओ मोहब्बत घंटिया के नीक नहीं होतै। ओ सैया डाही ओकर पुतोह के बेटवा डाही के नीक नहीं होतै। आँय, हमर नाम कहै छै, ओकरा पेट में के बच्चा पेटे में मरि जेतै। हम जे केने होबै तऽ हे भगवान, हमरा कोरी फुटि जाय, नहि तऽ जे झूठ बोले तकरा बच्चा खसि जेतै, कोरी फुटि जेतै, लखवा धऽ लेतै, बेमारी धऽ लेतै। देखी। आँय? तऽ कोइ सुनल को देखल को तें ने हाँ, कहलको। चुप, चुप। आ हम कोनो कहियो कहलियो छल तोरा डाइन? कहियो कहल के तू हमर रास्ता नहि पे किया चल, रास्ता छोड़ के किया चल गया? आँय? तऽ वएह डर से हम साइड हो गेलियै। उहे डर से साइड भऽ गेलियै। कहे नहि है सिया पर आइ जे कहला, जे कहला छौरी, आइ के बाद जे कहबी ने तऽ पाती पाती हम दागि देबो। डाइन जोगिन बनेला तऽ आ डाइन जोगिन कहला। जी, आइ के मतलब तू छी ते हमर तोरा लागे हो ना? कथी हम छियै? कथी हम छियै? तऽ डाइन आँय? जे रोज हम बड़ तकरा कर्मी लागे बड़ हम छै। डाइन, बड़ हम जोगिन? आँय? बुझे। कहे नहि है। गोर लगै छौ गे। हाँ, देखली। की भेलौ? कतऽ जाइ छी? एनिया जाइ छै टोल पर कनि खेती पथारी। कतौ नहि जो, कतौ नहि जो, कनि हमरा एहिठाम चल, हमरा एहिठाम चल। बड़ जोर दर्द उखड़ि गेलै हँ। केकरा? हमरा पुतोह के। धिया पुता होय वाला छौ की? हाँ हाँ हाँ। हँ, ताहि दुआरे। हाँ। ओनहिए हम जाइ छलियै एखन। आँय? ओनहिए जाइ हाँ, तऽ छलियै हम। चल ना, कनि एक रत्ती देख दिए के बड़ा जोर दर्द उखड़ि अच्छा। गेलै। ठीक है, चलै छी, चलै छी। बुझ बुझाइए कि हमर मंत्र जे एकरा पुतोहु पर असर कऽ गेलै हन। बच्चाके धीरे धीरे घीच रहल छै, किएकि आब पेटमे के बच्चा पेटेमे ने मरतै। कोइ बात नहि, हम ओनाहिते जेबै आ डाँड़ कनि धऽ लेबै, लेकिन बच्चा तऽ एकर मरले छै पुतोहुके पेट। गई कथी सोचऽ लागल? नहि, कुछो नहि कहले, जल्दी चल, कुछ भऽ जेतौ। नहि तऽ कोनो दिक्कत छौ? नहि, कोनो दिक्कत नहि छै। हमरा किया दिक्कत होतै? हम तऽ कतेक धिया पुताके जन्मा देलियै हन, केकरो ब्लॉक उलॉक नहि लऽ जाइ छियै, आशा सब नर्स सबसँ नहि भेट करै दै की छियै। कहियौ, गेल छलियै गाछी दिस। हाँ। उम्हर से एलियै, कल पर हाथ पैर धो लेलियै, कहलियै जाइ छै कनियाके खाना कनि मंगबै। हाँ। गेलियै अङ्गनामे, कनिया कनिया केलियै, छटपटाइते निकललै। की भेला कनिया? तऽ हमरा भिनसरेसँ दर्द होइया। भिनसरसँ कहने रहितै तऽ हम तऽ भोरेमे बजा लेतियौ। अच्छा चल ना, चल चल। चल चाची, देखी ने केकर की भेलै गई। गे बड़ दर्द होइ छौ गे, भिनसरे सब कहाँ कुछो नहि खेलियै पिलियै, बुझलिही? उल्टियो कए गो नहि भऽ गेलै, दर्दो होइ छै बहुत। कोइ नहि छै घरमे, बाबूजी एलखिन हँ तऽ फेर गेलखिन केकरो बोलबै लए। माय माय गे, आब नहि बर्दाश्त होइ छौ गे। आगे कुबरी काकी। तोरा कहलियौ ने बोला ले हमरा। ककरा से गप करै छ? राख फोन तो, राख। कनिया, की भेल? कथी लए कानै छी? आँय? काकी, गोर लगै छै हमरा। निके रह, उठू, उठू, उठू। बचा लिअ काकी, मरि जायब नहि। उठू, बिछाउ बिछाउ बिछाउ, दरी बिछाउ, दरी बिछाउ। कते गर्दा लागल है दरी में, झाड़बो फिटबो नहि के कर। करतै, के करतै? कनिया के नहि करऽ दै छै। सुतू, सुतू। हम माल जाल देखबै के अथी सुतू तऽ करबै। देखिए। आँय, देखिए, कनि पूर नीक महीना जकाँ है कि की है, कोन दर्द होइ छै? धिया पुता होय वाला दर्द है कि कोन दर्द होइ छै? एक मन हुआ भेल छल जे आशा के बजा के आनलियै, लेकिन कहलियै नहि। कि कोई डाइन जोगिन कऽ देलकै? की कऽ देलकै, नहि कऽ देलकै पेट? ए ओहि डाइन जोगिन के नीक नहि हेतै। हँ। अरे शांत रहू ना, शांत रहू ना, शांत रहू। रुकू, देखे देखे दिया, देखे दिया। अच्छा, धीरे धीरे जे छै नीचा के ओर घिचा रहल छै, एहिके मतलब जाय वाला छै। शांत रहू कनिया, शांत रहू, शांत रहू। नहि काकी, बचा लिअ, ये गोर लगै छी। बचा लै छी, बचा लै छी। नीके भऽ जेतै, नीके लाले भऽ जायत धिया पुता। अच्छा ठीक है, हम झाड़ि फूकि दै छी, झाड़ि फूकि दै छी, झाड़ि फूकि दै छी। अरे बाप रे बाप। ठीक भऽ जायत, भऽ जायत, आराम भऽ जायत। धीरे धीरे आराम भेल? हल्का बुझाइ है? बुझाइ है हल्का? केनी केनी हल्का भेल। धीरे धीरे आराम भऽ जायत, हल्का भऽ जायत। उठ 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 उठ। घंटी। हँ। देखी देखी बा, झाड़ि देलियौ, ठीक भऽ गेलौ। झाड़ि देलियै। हँ, देखी, एक बेर कहे लागलियै, हम दौड़ लेलियौ ने, झाड़ि फूकि देलियौ, ठीक भऽ गेलौ ने? कैसे तऽ हम लोग के भलाई करै छियै आ पता नहि किया ने किया लोग सब हमरा पर बुराई किया सोचै छै। ई नान गो के जे भुटबी छोड़िए बंठी। हँ, सएह से हमरा पूछै लए। रास्ता में मिललै ने तऽ की कहै छै, गे बुढ़िया, तू तऽ डाइन छिही, लोग सब तोरा डाइन कहै हो। आँय देखी, आ डाइन रहतै तऽ तोरा पुतोह के हम ठीक करती कियो? ना, आँय? नहि, नहि। उल्टे हम खराब कऽ दितियो, पेश दितियो। अगे तऽ हमरा किया नहि कहला? आँय, हम ओकरा रोकि कऽ ओकरा खिचारि देतियै हम। ए आँय? हम तऽ कहलियै तेहन एहन मारबो कि बैंक के तोरा गुड़का देबो हम, लेकिन की करी। हाँ। गोर लगै छनि। नीक। भगवान रूप छथिन हमरा लेल। केना नहि बुझियौ, हम लोकके भलाई करै छियै, बुराइ कनिया नहि करै छियै। कहै कर भला तऽ हो भला। की जाने गेलै बुझलियै? केकरा मुँह में कीड़ा फड़ै छै जे हिनकरा कहै देखियौ, छै गारि खराब। केकरो नहि दियौ कनिया, गारि नहि दियौ। ओहो तऽ केकरो बहू होतै, ओहो तऽ केकरो बेटी होतै, आँय? ओहो तऽ केकरो एहन माय होतै। बेटी के कोन काज? आँय, ई जखन गलत काज जे करै छै तकरा बजर नहि खसतै, पिलुआ नहि जा फड़तै? जा जा, किया आँय? पिलुआ फड़तै? ओहो तऽ इंसाने छै ने। इंसान रहला से होइ छै। कहाँ दन डाइन सब जे मरै छै तऽ ओकरा कोइ आगिओ नहि दै छै, चील कौआ नोचि नोचि कऽ ओकर मांस के खाइ देखी छै। देखी देखी। आँय? आब जे डाइन रहतै तकरा ने खेतै? आँय? हमरा सब कथी? हँ, हम सब सएह नीक काम कहलियौ। करै छियै, हँ। हम सब आब नीक। तोही डाइन रहबी। जा जा, हे, हम क्या डाइन रहब? हम क्या डाइन रहब? हम आँय? एकटा बात बात कहलियौ, कहै छै। कथी तू हमरा बात कहबे? की हमरा बात कहबे? नहि, आँय? ई सब काज नीक नहि ने होइ छै। हम तोरा कहियो डाइन बुझलियौ? आ यदि डाइने तो रहबी एकटा फेर बात। फेर देखी, फेर देखी, हमरा डाइन कहल, फेर हुराइछ देबो, घंटिया में हुराइछ देबो। डाइन तू हमरा कहल तऽ हुराइछ देबो। कहऽ के मतलब हम एकटा हम इहे बात- चलते केकरो अगना घर में नहीं आबत छै। आब जब पुतोह के कुछ होतो तऽ हम तोरा अगना घर में एबो। नहीं हम कहि देखी, देलियै। हे- हे, प्यार कहबौ पकड़। नहि। अच्छा नहि कहबो हम, देखी। भला आइ जुग जमाने नहि। लोक जे कहै छै तकरा कहै छियौ ना, लोक जे अच्छा कहै ठीक छै। है, लोक कहै छै तकरा समझा देबै। जा भीतर जा, बजेबो तऽ अबै। कहीं का तू की बुझै छी कि हमरा पुतहुके ई ठीक कऽ देलक? कनी देरके लिए हम ठीक कऽ देलियै हँ, लेकिन जीवन भरि जे है एनाहिते कड़ाही कटिते रहि जेतौ। पूतके आँखि नहि देखतौ, निपुत्तर कऽ देबो, निपुत्तर निवंश कऽ देबो, आ कोइके बच्चा कोइ खेबे मारि देबो।